हे दू गो पलंगरी सेट देने एगो हमरा बाऊ के सुतऽ लागी आ एगो दुनू प्राणी सुते तैला आ ये गोदरेज सब देने हो ट्रंक सब सखारी पेटारी भरि गेल। आब उ सब छोड़ू हमरा कनि कनिया देखा दिअ के कहू का कि ये भोरे से छलै लाइन लागल एतऽ से ओतऽ तक के तो हमरा जे बड़ काज हवे आराम करै है कनि लाइन देखा दिअ कनिया तैयारी छ या चल चल प्रणाम करहो काकी सब छथिन हाँ बैठ थाकि गेली भोर एक पहरसँ मुँहे देखला सब मारि करी आँखि मुनि ला बढ़िआँसँ जैसे कीड़ा पड़े तेना आँखि के चिमकल देखी बड़ सुंदर है सुंदर है ना बड़ सुंदर है हाँ या लाइन में बढ़ल जइयो मुँह उघारने उघारने हाँ हाँ अहाँके देखबै वाला कोइ नहि छलै से अहाँ कनिया देखबै छियै दूर तोरी के मतार घास ला चलि गेली तार घास लाके बड़े कनिया देखबै दूगो भैंसी भी आयल की कहियो तोरा बात बड़का है हम नहीं रहबे घर में तऽ कनिया के देखते के देखतै देखला ही हाँ देखबै आ करी पछिल को के लाइन दऽ दिया अच्छा हाँ। देखी बौआ देखी बलबी कनिया चाहते नहीं कनिया के तो मिल गेला पीपी छलै या बात करैत फोन में हाँ तो पीपी वाला कोई उठा के लगेला हो हमर भौजी होता है जल्दी करो ना चुप ना लोग सब अंगना में आए दिमाग खराब हो रही सती करते करते गोड़ दुखाए हमरा गोर दुखाए तऽ कनिया देखै तऽ कनिया के देख दिए तो कते देर कनिया देखते कनिया कथी से सब दिन तो देखे लेते ना ओ लाइन को लाइन में लग के देखो चुप ना चुप ना मुंह जेना मुंह फिल्म देखा आँखि के एना कऽ ले आँखि के एना कऽ ले। आँख एना ना करते करते हमरा चोनरा गेलै आँख हम कते नहीं करिए चोहरे तऽ नहीं देखी बौआ देखी बहुत सुंदर कन्या सब सुपर सभी ऊपर हाँ पिपियो सब ऊपर है चल जाइ छी देखबै कनिया हाँ पहिले हम देखबै चल चल हाँ वो देखबै छियै की करिए अहाँके सब बहिन सब पता गेला सब चलि गेलै ससुरा देखियौ ने सब आदमी अंडा सब बच्चा दियौ कनिया है उन सब अंडा सब बच्चा उड़ियो अबै है कोई कहे पिपी के घर में जे है समझ में से है समझ है तऽ हमर भौजाई हाँ बड़ सुंदर है सुन आये अहाँ अपने देखबै छियै की करिए तऽ कनिया आँखि कनिया आनि लेती एक रति ननैद उनैद रहिते कनिया के लग में अहाँ देवरे भऽ के बैसल छी, गदैया ननैद के रहिते ओकरा तऽ बेटा के नीक पढ़ाई रहिते, छूटे लिअ है जाइ सब छियै। तऽ होइते है ने रे छाड़ा रे तो देखा निकाल हाँ जाइ छी केना करे चढ़वा देख लै छियै हे याव दा याव देख कनिया तऽ बहुत सुन्दर हीरोइन छौ हाँ। कही कोना कही कनिया कऽ लेलक कोना क फोन पर बतियाइत रहे घंटो के घंटा हमर भैया जरे अच्छा हाँ ओते से उठा हाँ अच्छा नीक केलहुँ नीक केलहुँ लऽ अनलहुँ से हाँ आशीर्वाद देथिन जे कनी हल्का जुड़तै फूलतै साले साले बौआ होतै हाँ हाँ। भगवान हाँ भरल पुरल राखै हाँ कनिया देखियौ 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 कनिया बाप रे, कनिया तऽ टुकुर टुकुर तकै छै मुँह छै चिड़ै कनिया के आँखि मुन्ना एहन तऽ कनिया नहि देखल या कतौ हम ई तऽ कनिया हँसै छै देखलो रे दू सीधो को नंबर के लोग कनिया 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 तो काय बाजे ला 50 बाजे भोर से देखल घर घर बार के मुंह घट रहे तऽ ठीक है तऽ कहिए मुंह घर दे 50 बाजे ओए सब घरे वाली बना दे हमरा तोर भौजी तऽ पूरा चुआ खा एक नंबर के तो तहु सुआट ले ना ओना केला मारे 50 बाजे भी देखला तऽ देख ताबे चल देखला तऽ कथी होया कथी होइया देखबै तऽ मुंह देखाय लगै मुंह देखाय लगे मुँह देखाय में एक बार जारो देख दे बात बड़ी निमन है ब्यूटीफुल है हाँ तोरा कही के हे एला मारे छौ ऐ, तो कथी कहै छै रे लुच्चा लफंगा छौड़ा रे बाप रे। कथी भेलै देख देखला चलि अयली तऽ तऽ 50 बाजी अते देखला एक बाजी नहीं देखली बरियाती में नहीं देखली रे फोटो निकाल ले एगो तब तऽ बाद तोर में भौजी देखै के भागि जब हम दुनू ए, कहिए भाग के नाम लेता उठ देब हम अखिन के भाग जाए हे कान हमरे रहबे डोरी बांध के हम घर में धऽ देबै ताला मुइन के राखि दिया छी। हाँ गेट में ताला लगा दिया आ तब जिया कतौ नहीं तऽ लऽ के भागि जब हम सब कहू के है तो गांव के लफन्नर छड़ा एगो फोटो लऽ लै छी हाँ डर गेल आब सब चुप तोर भौजी के एगो फोटो लेता भौजी के कहिया लेते हमर ले तुम छोपा कनिका साइड हुआ ना कहिया फोटो ले। भौजी का फोटो ले भौजी के कहिया लेते ए तब ना बढ़िया आते तब हमर फोटो ले जोवन ले लाई दाना फोटो है रुक आगे है उच्च उच्च रे कही के तो कनिया छै के कनिया के झर छै मुझा 11 ले भैया 11 हां एगो और कैला लेते है छड़ा सब मार खेबे तो सब मार खेबे कल तोर भौजी का फोटो लेते कल तोर भौजी भेट जाए ए, ले। हां कल का है घीच के जल्दी छोरा के हम तो एक देबे हम अखिन ते है है तो कोन ढंग के कनिया छै गे जखनी तखनी खाली फोटो सेल्फी देखबै छै आँख मुन्ना हम के आँख मुनो भोरे से आँख मुन कह के हमरा आब आनर होय के स्थिति चल रहलै एना कहू होय है नव कनिया में सबके ओहिना होइ है घर भोरे में से आराम मुंह कर देखाओ मुंह देखाओ मुंह देखाओ मुंह में कथी है लटकल जिलेबी से देखाओ कनिया है बड़ चिकन ए एगो सेल्फी हमरा लऽ का ले फसा कोमा पेटा कही के चित लहरा दे। झाका धो दे कनिया है बड़ निमन जो ना वो नहीं जो ना ए, कनिया तऽ कथी भऽ गेलै भौजी के साथ सेल्फी लऽ लै छियै एगो सेल्फी हँ। कल का चुपचाप रह नहीं हुआ ना तू एहे तोरा जे है से नव करिया के देखना ये तो यारो जतै उड़ि का उड़ि का जतै तू अली हटा ले ना ले ना मुँहे झोंपि जल्दी हटा ना तू देखी त देखी त ए गे हट न ए छोरा ना देख केना करै छी सेल्फियो लिए नहीं दे ई अखनी हमर बाप माई अतो त थुरतौ तोरो आ हमरो कतेको कनिया के रखवारी के करब भेली हां है चल हो गेलै, एकर नहि तोरा हम लाज शरम नहीं भैया निर्लज्जा लाज नहीं भौजी भैया जोरे फोटो निकाली तऽ कथी भऽ गेलै घर में आबि का तो सोमवार पर खिंचती आज दोसर दिन आब दोसर दोसर दिन आराम से लऽ। दोसर दिन आइ अबै छै हे अपन ई रखथिन अपने चलो जाइ छी। अपने रखथिन आब हम जाइ छी सुते आब जे हमरा कोई डिस्टर्ब केलकै ना तऽ ओकरा चीर देब हम कहि देली हम ये कनिया देखत तऽ हम की करबै अहाँ की करब हैं बताउ हैं। अइये बैसू अहाँ अपने देखायब हम चलली जल्दी से आब जे कियो अतै तऽ देखा देबै जल्दी से आबि गेल आगे पकड़े लेतै मोछे दाढ़ी झलकि जेतै कहतै कनिया के मोछ भऽ गेलै करबै तऽ करबै कथी कनिक मुँह देखा न दे कनिया मुँह देखथिन हाँ देख देखाओ बड़ सुन्दर है आधा घोघ तनले छनि आधा कन शुद्ध कऽ बड़ नीक अछि झाँपि लिअ हाँ। ओरिया कऽ कनि ओरिया कऽ रहऽ हाँ काकी जाथिन आ बपहर लऽ लिहथिन बाहर बाहर ने गदिया गदिया एगो तऽ नहि चिन्हलकै एगो तऽ नहि चिन्हलकै खाली बूढ़े सूढ़ अबै है आउ भौजी अभी अकेले है भौजिया कनी सेल्फी लिए छे कनी मुँह उघारू ना सेल्फी हमरा से उघारू ना कनिका मुँह उघार भाई हाँ अपने से उघार लिअ ना उघारू हाँ अपने तो लाज लगे।